टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। हमर विचारे अहूँ सब तैयार होयब, तहन हमरा संगे अहूँ खोलि लिअ अयुबक पोथी तकर 32, 33 आर 34 अध्याय। एहिठाम हमरा लोकनि एहि तरह देखै छी, एकटा भीड़ जौर भऽ कऽ एहि सब लोकक कथाके सुनि रहल छलाह। जहन अयुब अपन वार्तालापक समाप्त कऽ देलथि, ई ओहि श्रोतामे सँ एक गोटे छलाह जे बीचेमे बातक लोकि लेलखिन आओर कथाक आरम्भ कऽ दैत छथि। जाबे धरि जहन परमेश्वर ओहि हुनका लोकक बीचमे नहि विराजमान भेल छलाह, एहि कालमे अन्हर अन्तरिक्षमे जौर भऽ कऽ आबि जाइत अछि आ एहि कालमे चारू दिस वार्ताक समापन होयबाक जकाँ स्थिति बनि जाइत अछि। अन्हरक भागमे अर्थात अन्हर भाग भागमे बढ़ि जाइत अछि। ओ सब सब ठामक झाँपि दैत अछि आ लोक धौग कऽ एम्हर ओम्हर चलि जाइत अछि। मात्र ओतऽ अयुबेटा बचि जाइत छथि। ई प्रभुक इच्छा रहनि जे ओ अयुबक संगे व्यक्तिगत रूपेँ कथा करबाक हेतु उपस्थित होइक। एहि बातक अहाँ बड़ ध्यान दऽ कऽ सुनबैक, किएक तऽ आब हमरा सब शनैः शनैः एहि पोथीके अन्तिम अध्यायक दिस वा एना कहियौक अन्तिम अध्ययनक दिस बढ़ि रहलहुँ हेँ आजुक दिने, मुदा आब धीरे धीरे हमरा सब आबि रहल छी। अखन धरि तऽ अयुबक तीनो दोस्त, ध्यान दियौक, अखन धरि तऽ अयुबक तीनू दोस्त हुनका संगे कथा कऽ चुकल रहथि। ओ सब कोनो बातक समाधान हुनका लग नहि आनि सकलाह। ओ बड्ड निराशाक स्थितिमे छलाह आ स्वयंके बड्ड संतोष कऽ रहैके कोशिश करैत छलाह, मुदा हुनका नहि भऽ रहल छलनि। ई मनुखक स्वभाव थिक। तहन अहाँ एहि विस्मित भावसँ देख सकैत छी जे हुनका जिनगीमे एहि तरहक काज किएक भेल रहनि। हमरा सब तऽ जानि गेलहुँ हेँ, किएक तऽ पहिले पोथीमे बतायल गेल अछि कि अयुबक जिनगीमे दुख अयतैक। अयुबक वार्ताक जे बात हमरा लोकनि देखैत छी, ओ अपन वार्ताक सेहो कऽ चुकलाह। अपन प्रवचनमे अयुब अपन बातक विषयमे बतौने रहथि, जकरा विषयमे हमरा लोकनि पछिला दिन देखलहुँ हेँ। ओ बतौने रहथि कि हम कतेक समृद्धशाली मनुख छलहुँ हेँ, लोक कतेक हमरा आदर करैत छलाह, आदि आदि एहि तरहक बातक हमरा लोकनि पछिला अध्ययनमे देखलहुँ। तहन ओ तीनो पुरुख जहन ई देखलाह जे अयूब निर्दोष छथि, हुनका उत्तर देनाइ छोड़ि देलनि। एहि बातक अहाँ एक पदमे देखैत छी कि आ तहन जब ओ तीनो पुरुख ई देखलाह जे अयूब निर्दोष छथि तऽ हुनका उत्तर देनाइ छोड़ि देलनि। ई तऽ सत्य छल जे अयूब अपन नजरिमे धर्मी छलाह आ ओ एहन कोनो पाप नहि कयने रहथि जाहिसँ पिता परमेश्वर हुनका बहुत बेसी दण्ड दैन। हुनक तीनो दोस्त अयुबक उत्तर दिअमे अक्षम साबित भेलाह। ओ सब अपन अपन तरहसँ तर्क दऽ कऽ अयुबक संतुष्ट करबाक कोशिश कऽ रहल छलाह, मुदा हुनका संतुष्ट नहि भेलनि। अर्थात हुनका लग संतोख कतहुसँ कोनो रीतिसँ नहि भेटलनि। आब एलीहू वार्तालापमे कूदि कऽ आबि गेल छथि। हुनका लग अयुबक देबाक लेल उत्तर तऽ नहि छनि, मुदा ओ अयुबक बड्ड नजदीकीमे आबि कऽ बाजैत छथि, जतेक नजदीकी आर केओ हुनकासँ नहि भऽ सकैत रहैत। आ इएह ओ बात छल जे परमेश्वरक लग हुनका आनयमे सफल भऽ गेलनि। आ तहन परमेश्वर सर्वोच्च स्थानसँ हुनका किछु उत्तर दिअ के कोशिशमे छथि, अर्थात दिअ चाहैत छथि। आ एहि तरहक उत्तर हमरो सभक आवश्यकता अछि। ध्यान दियौक, एलीहू ओहि तरहक बात नहि बुझैत रहथि, किएक तऽ एलीहू बूजऽके परम्पराक वंशक लोक थिकाह। उत्पत्तिक पोथी जँ अहाँ देखबैक तऽ तकर 22 अध्याय तकर 21 पदमे एहि कथाक दृष्टान्त भेटैत अछि कि ओ कतऽ के छलाह आर हुनक वंशावली की रहनि। हम एहि द्वारा एहि बातक देखलहुँ हेँ कि ओ बूझि रहथि आर एलीहू जे रामाक घरानाके कुलक छलाह हुनक क्रोध भड़क उठलनि। अयुबक ऊपर हुनका तामस उठि गेलनि। एहि द्वारा उठलनि जे ओ परमेश्वरक नहि मुदा अपना आपके निर्दोष ठहराबैत छथि। बहुत पैघ आर बहुत गंभीर बात एहिठाम एलीहू हुनकासँ बाजलनि। ओ कहलनि कि ओ अपना आपके निर्दोष साबित कऽ रहल छथि। नीक तऽ ई रहतियै कि ओ परमेश्वरके निर्दोष साबित करतियै कि परमेश्वरक कोनो दोख नहि छनि हमरा एहि तकलीफमे अनबामे। एलीहू एहि द्वारे बजलाह कारण हुनक तामस भड़कि उठल रहनि आर ओ एहि बातक ऊपर क्रोधित भऽ गेल छलाह कि अयुबक जकाँ मनुख जे अतेक धर्मी मनुख छथि ओ किए स्वयंके निर्दोष साबित करैत छथि। एकर मतलब तऽ इएह भेलैक कि ओ घुरा फिरा कऽ पिता परमेश्वरक दोषी साबित कऽ रहल छथि, किएक तऽ ओ बेर बेर बाजैत रहथिन कि हम एहन कोनो काज नहि कयलहुँ हेँ जाहि कारणे हमरा जिनगीमे अतेक दुःख आबितियैक, किएक आबि गेलैक, ई प्रश्न अयुब बेर बेर पूछैत छथि। जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ पद 2 मे सत्यापन भऽ जाइछ। आ पुनः अयुबक तीनू दोस्तक विरोधमे हुनका तामस उठलनि जे ओ सब हुनका उत्तर नहि दऽ कऽ हुनका एम्हर ओम्हर कऽ देलनि तऽ हुनको दोषी ठहरैतथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब दोसराक दोषी ठहराबैमे बड्ड आगाँ रहैत छी। ई मनुख जातिके स्वभाव होइत अछि कि अहाँ अपन कमजोरीके, अहाँ अपन तकलीफक, अहाँक लग किएक तकलीफ आयल अछि तकरा लेल अहाँ तरह तरहक कथा गढ़ि कऽ बता सकलहुँ हेँ, झूठ सच दुनू, कि एहि कारणे हम तकलीफमे आबि गेलहुँ हेँ, एहिमे हमर कोनो दोख नहि थिक। एलीहू तऽ अपन आपके हुनकासँ छोट बुझि कऽ अयुबक अन्तक कथाके अनैत काल धरि बाट जोहैत छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एलीहू एकटा युवा छथि। ओ अयुबक लग आबैमे बड्ड हिम्मतके साथ बाट जोहैत छलाह आ ओ देखलखिन कि आब अयुब अपन कथाके समाप्त कऽ रहल छथि, अपन प्रवचनके खत्म कऽ रहल छथि, तहन ओही कालमे हुनका मौका भेटलनि आर ओ हुनक बातक बीचमे कूदि कऽ आबि गेलाह। एहि बातक अहाँ 4 पदमे एहिठाम देख सकलहुँ हेँ जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि। एक वर्तमानक युवक वार्तालापमे स्वयंके समाहित कऽ कऽ एहि बातक बता रहल छथि कि देखियौ कि अहाँ स्वयंके अतेक निर्दोष साबित कऽ रहलहुँ हेँ आर परमेश्वरक अहाँ निर्दोष साबित नहि कऽ रहल छी, किएक तऽ अहाँके मुखसँ एको बेर ई बात नहि निकसल कि परमेश्वर निर्दोष छथि। इएह गलती हमरा लोकनि करैत छी आर एहि गलती करलाके कारणे हमरा सभक दुःख, विशेष कऽ कऽ हमरा सभक गरीबी दूर नहि होइत अछि। एहिठाम टीकाकार साहब कहैत छथि कि हमरा सब जहन परमेश्वरक ऊपर दोख लगौनाइ आरम्भ कऽ दैत छियैक आर स्वयंके धर्मी साबित करनाइ शुरू कऽ दैत छियैक तरह तरहके व्याख्यान दऽ कऽ, तऽ एहि रीतिसँ हमरा सभक गरीबी दूर नहि होइत अछि, कारण हमरा सब परमेश्वरक निर्दोष नहि कहैत छियनि। तहन एलीहू देखलाह जे ओ तीनो पुरुष किछु उत्तर नहि दैत छथि, तहन हुनक तामस आओर भड़कि उठलनि। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे देख सकलहुँ हेँ। एलीहू बाट जोहैत रहथि जे ई लोक किछु सटीक उत्तर लऽ कऽ तऽ औताह, मुदा जहन हम एहि बातक देखलहुँ कि ओ सब अनेरे बाजि रहल छथि आ तरह तरहक किस्सा कहानी बना कऽ कोनो ने कोनो तरहे अयुबक लपेट रहल छथि कि यैह दोखी छलाह, एहि कारणे अर्थात हिनक लुकायल पापक कारणे हिनका जिनगीमे अतेक तकलीफ आबि गेल छनि। अर्थात हुनक तीनू दोस्तक यैह मंतव्य रहनि कि कोनो ने कोनो रीतिसँ अयुब लुका कऽ पाप कयने छथि। परमेश्वरक आत्मा पुरना नियमक कालमे बहुत लोकक ऊपर आबल रहैक, एहि बातक हमरा लोकनि अध्ययन कयने छी। दाऊद अपन प्रार्थनामे एहि बातक कहैत छथि, तकरा अहाँ देख सकलहुँ हेँ भजनक पोथी तकर 51 भजन आर तकर 11 भजनके। तहन बूजी जे बरलेखक पूत एलेहू छलाह, जे हम तऽ जवानीमे थिकहुँ हेँ आओर अहाँ बड्ड वृद्ध अवस्थामे आबि गेल छी, एहि कारणे हम एहि बातक रुकि कऽ अहाँके बता रहलहुँ हेँ, किएक तऽ पिता परमेश्वर एहि तरहक आज्ञा अपन पवित्र आत्माक शक्तिमे हमरा देने छथि, तैँ हम एहि बातक अहाँके बाजि रहलहुँ हेँ। नहि तऽ हम तऽ अहाँके सन्मुखमे एखनो नान्हे छी, हम नहि बाजि सकैत छी। हम तऽ सोचिते रहौँ जे आयुमे पैघ छथि वएह कथा करताह आ जे बहुत उम्रक छथि वएह बुद्धिमान हेतैक। एहि बातक हुनका मोनमे एकटा सन्दर्भित भऽ रहनि। ई आम भावना थिक कि लोक बुझैत छथि कि अमुक आदमी बहुत दिनक छथि, हिनका लग ज्ञान हेतनि। ई कोनो अभीष्ट बात, कोइ अनिष्ट बात वा कोनो एहन बात नहि थिक कि अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ। मुदा ई बात सैत घड़ी वा सभ कालमे साबित नहि होइत अछि आ नहि केओ कऽ सकैत अछि। मनुक्खमे तऽ आत्मा अछि आर सर्वशक्तिमान अपन देवल गेल साँससँ हुनका सभक बाजि रहल छथि जे शक्ति प्रदान करनाइ मनुख जातिके उपस्थितिमे अछि। श्रोता मित्र, जँ अहाँ ध्यान देबै तऽ पायब कि मनुख अपन शक्तिके प्रदर्शन करबाके कोशिश बेर बेर करैत छथि, अर्थात अपन ज्ञानके कोशिश सेहो करैत छथि कि लोक बुझे कि अमुक मनुख बड्ड ज्ञानी छथि। मुदा एहि बातक एहिठाम एलिहू बता रहल छथि कि जँ अहाँ विनम्र भावसँ अपन पिताक सन्मुखमे छी तऽ ई बात साबित भऽ जायत जे अहाँ ज्ञानी मनुख थिकहुँ हेँ। अहाँके साबित करबाक कोनो जरूरत नहि अछि। इएह गलती मनुख जाति एखनो कऽ रहल छथि आ हमरा सभक एहि गलतीसँ स्वयंके बचाके रखबाक अछि। जँ हमरा सब बचा कऽ स्वयंके नहि राखब तऽ हमरो सब कतहु ने कतहु फँसि सकलहुँ हेँ। आ जे सब बुद्धिमान छथि ओ पैघ पैघ लोक ने आओर ने न्यायक बुझऽवला आ सबटा वृद्धे लोक छथि सेहो नहि भऽ सकैछ। हमर श्रोता मित्र, एहिठाम पवित्र वचन कहैत अछि कि जे सब केओ बुद्धिमान छथि ओ पैघे पैघ लोक हेता से कोनो जरूरी नहि थिक। अर्थात जे कम उमिरक लोक अछि हुनको लग पिता परमेश्वर बड्ड ज्ञान देने छनि। तहन अहाँ केकरो अनेरे घृणित दृष्टिसँ वा अनुचित दृष्टिसँ नहि ताकि सकलहुँ हेँ। जँ केकरो ऊपर अहाँ अघृष्ट दृष्टिसँ ताकैत छी, जँ अहाँ हुनका ऊपर कनेक कमजोर नजरिसँ ताकैत छी तऽ अहाँक गलती अछि आ एहि कारणे अहाँक ज्ञानमे जे इजोत परमेश्वरक अयबाक चाही सेहो अखन धरि नहि आयल अछि। तेँ हम कहैत छी जे हमरो सुनू, हम अपनो विचारक बतायब। हम तऽ अहाँक कथाक सुनबाक लेल ठहरल छलहुँ हेँ, जहन कि अहाँ बजबाक हेतु शब्दक खोजैत रहू। एहि बातक ओ एहिठाम बाजि रहल छथि। अर्थात हम एहिठाम देखैत छियै जे एकटा युवा बहुत विनम्र भावसँ अयुवक लग आबि कऽ हुनकासँ विनती कऽ रहल छथि। हम बड्ड चित्त लगा कऽ अहाँक कथाके सुनैत रहौँ, मुदा केओ अयुवक पक्षक खण्डन नहि करैत रहथि आर नहि हुनक बातक उत्तर देलनि। एहि बातक अहाँ 10 पदसँ लऽ कऽ 12 पदमे देख सकैत छी, जँ पवित्र पोथी अहाँक लगमे अछि। ई बात तऽ सच बड्ड सत्य छल। अहाँ सब नहि बुझियौ जे हमरा एहन बुद्धि भेटल अछि जे तकर खण्डन मनुख नहि परमेश्वरे कऽ सकताह वा कऽ सकैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 13 पदमे देखियौक। ई बात एलिहूके परेशान कऽ दैत अछि जे ई सब वास्तवमे अयुबक उत्तर दिअवला लोक नहि छलाह, मुदा ओ सब तऽ अयुबक आत्माक ऊपर छिद्र कऽ रहल छलाह जाहिसँ हुनक विश्वास आर बेसी कम भऽ जाइक। एहि बातसँ हुनको बड्ड तकलीफ भेलनि। एहि तरह लागैत अछि कि एलिहू हुनका सभक वार्ताके बहुत दिनसँ बहुत विनम्र भऽ कऽ सुनि रहल छलाह। मात्र परमेश्वरेक लग एहि बातक उत्तर छनि कि अहाँ कोना कऽ शान्तिक दिस स्वयंके लऽ जा सकलहुँ हेँ। हुनका छोड़ि कऽ आर दोसर केओ अहाँके शान्ति नहि दऽ सकैत छथि। एहि बातक एलीहू सेहो एहिठाम प्रकटीकरण कऽ रहल छथि। एहि दुआरे जे किछु नहि बाजैत अछि आओर चुपचाप ठाढ़ भऽ जाइत अछि कि एहि कारणे हम ठहरल छलहुँ हेँ? मुदा आब हमहूँ किछु बाजि रहल छी, हमहूँ अपन विचारक प्रकट करब, एहि बातक ओ इच्छा जाहिर कऽ रहल छथि। एहिठाम एकटा नेन्हा एहि बातक कहैत छथि, किनका लग? जे परमेश्वरक भक्त अयुबक लग, जे अखन वृद्ध सेहो भऽ गेल छथि। ई बड्ड नीक बात भऽ जाइत अछि कि एहि पोथीके रचनिहार के छलाह, सेहो एकटा प्रश्न उठि कऽ सन्मुखमे एहिठाम आबैत अछि। बहुत विद्वानक ई मत छनि कि अयुबक पोथीक रचनिहार यैह युवा पुरुख छलाह जिनक नाम एलीहू रहनि। अब जे किछु होइक, ई बात तऽ सत्यक थिक कि परमेश्वरक आत्मा हुनका जिनगीमे प्रवेश कऽ कऽ एहि पोथीक रचनामे मदद कयलथि। जे केओ रचनिहार रहैक एहि पोथीके, मुदा ई बात तऽ सत्यक थिक कि एहि वचनसँ हमरा सब गोटेक मन प्रशान्त भऽ जाइछ। किएक तऽ हमर मोनमे कथा भरल अछि आर हमर आत्मा एहि बातक लेल हमरा उभारैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 18 पदमे देख सकैत छी। ओ बाजि रहल छथि जे हुनका लग बताबैवला बहुत केओ लोक रहथि, मुदा सब केओ हुनका प्रतिपक्षमे बहुत चतुराईके साथ बजलाह जे एकटा दोस्तक काज कोनो परिस्थितिमे नहि कहल जा सकैछ। बहुत दोस्त एहि दुनियामे छथि जे अहाँके बहका देत। अहाँ जँ नीक बाट दऽ कऽ जा रहलहुँ हेँ तऽ अहाँके खराब बाट ओ देखा देत। प्रभुक आत्मा एलीहूक परिमतमे उभरलैक। एलीहूक लग ओ आबि कऽ बजलाह, एहिक बादो हे अयूब, हमर बातक सुनि लिअ आर हमर सभटा वचनक ऊपर कान लगाउ। हम तऽ अपन मुखक खोललहुँ हेँ आर हमर जीवा हमर मुखमे चुलबुला रहल अछि। एहि बातक अहाँ 1 आर 2 पदमे देख सकैत छी। ओ बहुत सत्यक ऊपर ध्यान केन्द्रित कऽ रहल छथि। जँ अहाँ सत्यक ऊपर स्वयंके ध्यानक केन्द्रित नहि करबैक तऽ एहि बातक सत्यापन अहाँ कोनो परिस्थितिमे सिधाइके साथ प्रगटीकरण नहि कऽ सकलहुँ हेँ। हमरा परमेश्वरक आत्मा बनौने छथि आर सर्वशक्तिमानक साहससँ हमरा जिनगी भेटल अछि। अयूब एहिठाम बता रहल छथि, हुनक मन अब पिताक दिस जा रहल छनि। ओ बाजि रहल छथि कि सर्वशक्तिमानक कारणे हमर प्राण एखनो धरि बचल अछि। मित्रवर, ई बात बड सत्यक थिक कि जे किछु अहाँ आजुक दिनमे थिकहुँ हेँ, अपन पिताक कारणे अर्थात परमेश्वरक कारणे थिकहुँ हेँ। जँ अहाँ हमर उत्तर दऽ सकलहुँ हेँ तऽ दिअ। हमरा सन्मुखमे हमर बातक लग जँ क्रमसँ जँ अहाँ ठाढ़ भऽ कऽ सुनबैक तऽ अहाँ पाबि कि हमर समस्या कतेक गम्भीर अछि। देखियौ, हम परमेश्वरक सन्मुख अहाँक तुल्य छी, हम तऽ माठेक बनल थिकहुँ हेँ। एहिठाम अयूब आब एक बेर पुनः स्वयंकेँ विनम्र कऽ रहल छथि। एहि बातक ज्ञान अब हुनकामे आबि गेल छनि। ओ कहैत छथि कि हम तऽ माठेक बनल थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ 5 आर 6 पदमे देख सकैत छी। अयूबक अब एकटा ज्ञान एहिठाम भऽ रहल छनि कि मनुख तऽ माठेक बनल छथि आर हुनकासँ गलती भऽ सकैछ। सुनू, हमरा अहाँक डरसँ आर किछु बातक नहि बजबाक अछि। निःसन्देह हमर कथा अहाँक कानमे पड़ल अछि आर हमर अहाँक वचनक सुनेलहुँ हेँ जे हम तऽ पवित्र, निरपराध और निष्कलंक छी और हमरामे अधर्म नहि अछि। एहि बातक जब हमरा लोकनि देखैत छी, पुनः अयूब कने कालक बाद एम्हर आबैत छथि कि हमरामे कोनो अधर्म नहि अछि। कहियो मनुख ई नहि बाजि सकैत छथि कि हमरामे कोनो अधर्म नहि अछि, किएक तऽ मनुखक जन्म अधर्ममे भेल छै। एहि बातक हमरा लोकनि सीख चुकल छी। तैँ जँ अयुब एहि बातक बाजैत छथि कि हमरामे कोनो तरहक अधर्म नहि अछि तऽ ई उचित नहि लागैत अछि। यैह बात आब आजुक दिन अहूँक सिखबाक अछि। अहाँ हुनकासँ किएक झगड़ा करैत छी? किएक तऽ ओ अपन कोनो कथाक लेखा नहि दैत छथि। एहि बातक अहाँ पद 13 मे एहिठाम देखलहुँ हेँ। हमरा लोकनि देखैत छी कि अयुबक मन अब पिताक दिस जा रहल छनि। परमेश्वर कहियो दुष्टतापूर्ण व्यवहार नहि करताह। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 34 अध्यायमे देखैत छी। ओ कहैत छथि कि परमेश्वर कहियो दुष्टतापूर्ण व्यवहार नहि करता। आब हमरा सब एलिहूके सुनब, जिनका लगमे एहि बातक बतायल जा रहल अछि। एलिहू उनका कहैत छथि कि अहाँ अपन पिताके स्वीकार करू। आ तहन एलिहू एहि तरह बाजैत गेलाह, हे बुधियार, हमर बातक सुनू, और हे ज्ञानी जन, हमर कथाके कान लगाउ। ओ कहैत छथि कि हे बुधियार लोकनि, हमर बातक सुनू, हे ज्ञानी जन, हमरा दिस अपन कानक लगाउ। श्रोता मित्र, यह बात आजुओक दिन हमरा करबाक अछि। आ तकरा बाद एलिहू 3 दोस्तक दिस अपन ध्यान लऽ जाइत छथि आ हुनका दिस ताकि कऽ एहि तरह बाजैत छथि, किएक तऽ जेना जिह्वासँ चखल जाइत अछि ओही तरह वचनक कानसँ परखल जाइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम तेसर पदमे देख सकैत छी। अध्याय भेल 34। हमरा सब जीभक किछु वस्तुके चाखि कऽ खाइत छी, आर कान सेहो चाखैत अछि जे शोर नीक अछि कि खराब। संगीतक हमरा लोकनि कोना कऽ चिन्हैत छी? जहन संगीतके हमरा लोकनि कानसँ सुनैत छी तऽ हमरा लोकनि कहैत छी कि संगीत बड्ड नीक अछि, बड्ड मधुर अछि, किएक तऽ संगीतक हमरा लोकनि अपन कानसँ चाखि कऽ देखैत छी। आ जे किछु नीक अछि हमरा सब अपना लेल चुनि कऽ आ जेना चला रहल छी अपनेके बुझि लैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम 4 पदमे देख सकलहुँ हेँ। जेना हमरा सब किछु चाखि कऽ देखैत छी आ ओहि वस्तुके तकरा बादे हमरा लोकनि कीनै छी, जेना भेल खायके कोनो भोजन वस्तु। कोनो भोजन वस्तुके हमरा लोकनि अनेरे जहन बाजारमे खरीदै छी तऽ नहि खाइत छी, किएक तऽ कोशिश इएह करै छी कि देखिए ई चीज उचित अछि कि नहि, ई चीज टटका अछि कि नहि। किएक तऽ अयूब बाजने छथि जे हम निर्दोष छी आ ईश्वर हमर हकके मारि देने छथि। एहि बातक अहाँ पद 5 मे देख सकलहुँ हेँ। अध्याय भेल 34। हम अयूब कहैत छथि जे धर्मी पुरुष छथि और परमेश्वर हुनका संगे नीक व्यवहार किएक नहि करैत छथि। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हँ कि अयूब अपन जिंदगी के परीक्षण कऽ रहल छथि कि अतेक नीक काज करलाक बादो हुनका संगे एहि तरहक व्यवहार पिता परमेश्वर किएक कयने रहथि। आब अहाँसँ तऽ हमर विदा होइके काल भऽ रहल अछि। पुनः अहाँसँ दोसर दिन भेंट होइत। हँ, अहाँ सब पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीष के हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबल सँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकार के प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्या के लेल प्रार्थना करबा के लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभ के लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।